तऽ फटाफट अहाँ सब जुड़ि जाउ क्लास हम स्टार्ट कऽ रहल छी। आइके जे टॉपिक अछि अहाँके क्लास 12वीं मैथिलीके, जानबै क्लास 12वीं मैथिलीके टॉप 50 एम सी क्यू क्वेश्चन लऽ कऽ हम अयलहुँ हन। तऽ अहाँ सब अपन सब की करू, मित्र दोस्त सबमे शेयर कऽ दियौ, जाहिसँ हुनको सबके पता कमसँ कम चलि जाय जे क्लास हम स्टार्ट कऽ रहल छी। चलो हाँ, दीपक कुमार सर टाइम हो गया, टाइम तो हो गया है, क्लास में स्टार्ट कर रहे हैं। चलिए अहाँ सब जुड़लहुँ हन के सब यौ? एखन पप्पू भेलै, पप्पू, सरिता, राम राम यादव जी, दीपक, गौरी शंकर। चलो बहुत अच्छा। आइके जे क्लास अछि अहाँके मैथिलीके टॉप 50 ठीक, मैथिली के टॉप 50 एम सी क्वेश्चन लऽ कऽ अयलहुँ हन, काफी इम्पोर्टेंस सब अछि, तऽ अहाँ सब फटाफट जुड़ि जाउ, अपना मित्र दोस्त सबके शेयर जल्दी कऽ दियौ, जल्दी जल्दी। जानकी राधे राधे सर जी, राधे राधे जानकी महारानी अमता से, we के एडिटर हाय, चलो बहुत अच्छा। गौरी शंकर, सरिता, कोमल, तऽ संख्या बढ़ाउ फटाफट। देखली आइ रिकॉर्ड टूटि गेल अहाँ सबके, हिन्दीमे 60 प्लस बच्चा सब लाइव जुड़ल छल। कए गो? 60 गो। के देखियौ 60 गो जे छोट मोट जे क्रिएटर रहै छै हुनका सबके लिए इहो बहुत बड़ा बात होइ छै। छोट मोट चैनल छै आ ओहोमे 60 गो लाइव जुड़ल जुड़ै छै, सोचि सकै छी कतेक खुशी मिलै छै। तऽ आइ जे छल अहाँके हिन्दीमे 60 प्लस लाइव जुड़ल छल, मुदा हिन्दीमे एखन तक मैथिलीमे एखन तक 26 गो अहाँसभ आयल छी। हर हर महादेव सर, नेहा कुशवाहा, दीपक, राधेश्याम कुशवाहा, राहुल कुमार यादव। चलो बहुत बढ़िया, तऽ ध्यान दियौ। चलू क्लासके स्टार्ट कऽ रहल छी, तऽ अहाँ सब फटाफट धीरे धीरे जुड़ि जेबै, हम पता छै। चलू क्लास स्टार्ट कऽ रहल छी। पहिल क्वेश्चन अछि अहाँके मनबोधक रचना अछि, मनबोधके रचना एहिमे सँ कोन छियै? दीपक, राधे राधे सर जी, राधे राधे दीपक, जानकी नमस्ते सर जी, नमस्ते। अच्छा अच्छा, रूपा झा सर, अच्छा अनिल है के डी बता रहल छी। चलू बहुत बढ़िया। चलू पहिल क्वेश्चन अछि अहाँके मनबोधक रचना अछि विद्यापति वंदना, जानकी परिणय, सोहर बाल लीला। तऽ बहुत अच्छा, तऽ मनबोध रचना जे छै एहिमे सँ कोनो आओर नहि, कोन छियै यौ? तऽ बाल लीला छी। कोन छियै? तऽ बाल लीला। अहाँ सबके पता हैत जे मनबोधक रचना अछि अहाँके बाल लीला। चलू क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके नूतन स्वर कविताके रचयिता छथि सोमदेव, लालदास, गोविन्द दास, पंडित गोविन्द झा। चलू मैथिलीमे रोज क्लास अहाँके 8 बजेसँ, एवरीडे अहाँके क्लास 8 बजेसँ चलत, ठीक। आइ आधा घंटा लेट छी। चलू नूतन स्वर कविता रचयिता छथि सोमदेव, लालदास, गोविन्द गोविन्द दास या पंडित गोविन्द झा। दू के चलू भारती कुमार, दीपक दू के दी, शिवदयाल अखन एलो हन, हेलो सर। अच्छा कुंदन गुप्ता, नेहा कुशवाहा, शोभा कुमारी, बहुत बढ़िया। तऽ दू के की बजता अहाँके पंडित गोविन्द झा के, पंडित गोविन्द झा, ठीक। 3 नंबर क्वेश्चन अछि अहाँके गोविन्द दासक रचना अछि, गोविन्द दासक रचना अछि छुतहर, विद्यापति वंदना, चिनगी आवाहन। गोविन्द दासक रचना अछि एहिमे सँ छुतहर छियै कि विद्यापति वंदना कि चिनगी के आवाहन छियै? 3 के बतैयौ। चलू शिवदयाल यादव, राधे राधे सर जी, राधे राधे शिवदयाल, वीरेंद्र कुमार, दीपक, चलू बहुत बढ़िया। दीपक कुमार 3 के बी बता रहल छी, वेरी गुड, बहुत अच्छा। गोविन्द दासक रचना अछि तऽ अहाँके की भऽ जेतै? 3 के बी भऽ जेतै। तऽ ध्यान देबै गोविन्द दासक रचना जे छै अहाँके विद्यापति वंदनो, आओर अगर रहत रहए कुसुम वन्दना। तऽ हिनके कृति की छियै? तऽ कुसुम वन्दना आओर विद्यापति वन्दना। यानी कि अहाँके मैथिलीमे हिनक दूगो कृति अछि, एगो अछि अहाँके विद्यापति वन्दना, एगो कुसुम वन्दना। याद रखब, अगर एहिके स्थान पर रहते रहे कुसुम वन्दना तऽ ओहो उत्तर हेते रहे, ठीक ने? हिनके कृति अछि अहाँके कुसुम वन्दना आओर विद्यापति वन्दना। विनीता, चलू बहुत अच्छा। क्वेश्चन नंबर 4 अछि अहाँके, उठ कृषक कविताक रचयिता छथि। उठ कृषक कविता रचयिता के छथि यौ? मंतेश्वर झा, आरसी प्रसाद सिंह, सोमदेव, मार्कंडे प्रवासी। चलू अहाँ सब जे छै रिकॉर्ड तोड़ जे छै कोशिश करियौ कमसँ कम आइ अहूँ सबके 50 प्लस संग होबाक चाही, कियाकि हिन्दीमे तऽ क्लासमे अच्छा खासा बच्चा सब जुड़ल छलहुँ, मुदा मैथिलीमे देखै छी जे मेन मैथिलीके चैनल छी ताहिमे संख्या अहाँ सबके कते रहै छै। उठा कृषक कविता रचयिता के छथि? तऽ 4 के उत्तर की बचतै अहाँके? सी। बहुत अच्छा। अच्छा निर चलू वीरेंद्र कुमार 4 के सी। उठा कृषक 4 की बजतै? 4 के। गौरीशंकर 4 के सी, जानकी 4 के सी, नेहा अहाँ बता रहल छी 4 के बी, मुदा अहाँके बजतै 4 के सी हेतै। की हेतै? 4 के सी, यानी कि उठा कृषक जे छै अहाँके सोमदेव के कृति छै। केना के? सोमदेव के। वेरी गुड। चलू क्वेश्चन नंबर 6 अछि अहाँके, महामहिम परमेश्वर झा के रचना अछि। महामहिम परमेश्वर झा के रचना अछि अधोगति, हाथीक दाँत, सीमंतनी, टूटैत किलक जात। महामहिम परमेश्वर झा के रचना कोन छियै एहिमे सँ? बताइयो, 6 के बताइयो फटाफट, अहाँ सब कमेंट करू। वेरी गुड, बहुत अच्छा जवाब आबि रहल अछि। राहुल कुमार यादव हेलो, देखो वाह रे वाह, पढ़ाई पर ध्यान दू। हेलो नेहा क्या, गौरीशंकर 6 के सी, वीरेंद्र 5 पर छी अहाँ। चलू महामहिम परमेश्वर झा के रचना अछि अहाँके सीमंतनी। सीमंतनी की छियै? तऽ कथा छियै। के सीमंतनी कथा छी। आओर ध्यान देबै, किनकर पुत्री छी सीमंतनी यौ? तऽ राजा चित्रवर्मा के कन्या छी। की और सीमंतनी के नामकरण के दिनक बाद होइ छै? यानी कि सीमंतनी के जन्म के 11 दिन हिनक नाम सीमंतनी राखल जाइत अछि। किनक नाम? सीमंतनी के नाम सीमंतनी रखल जाइत अछि। सीमंतनी अगर पिताजी के नाम पूछत की बजतै? राजा चित्रवर्मा। अगर ई पूछत अहाँके राजा चित्रवर्मा कतऽ के राजा छलै, तऽ कतऽ के? आर्यावर्तक। ठीक, चलू क्वेश्चन नंबर 7 अछि अहाँके, रूना कथाक कथाकार छथि। रूना कथा कथाकार के छथि? राजकमल चौधरी, मनमोहन झा, ललित, प्रभास कुमार चौधरी। कृष्ण कुमार सर मेरा मैथिली नहीं है। कोई बात नहीं, मैथिली नहीं है तो मैथिली सीख लिअ। सर मैथिली के सारांश, मैथिली के सारांश वीडियो सब अपलोड छै पूरा चैप्टर के, जाकऽ अहाँ वीडियो के प्लेलिस्ट खोलू आओर पढ़ि सकै छी। रूना कथा कथाकार छथि राजकमल चौधरी, मनमोहन झा, ललित, प्रभास कुमार चौधरी। तऽ 7 की भऽ जेतै अहाँके? रूना कथा कथाकार के छै? चलू बहुत अच्छा। शिवदयाल 7 के बी, अनिल बता रहल 7 के बी, शिवदयाल 7 के बी, बहुत अच्छा। जानकी 7 के बी, नेहा कुशवाहा 7 के बी, वेरी गुड, बहुत अच्छा। तऽ भऽ जेतै अहाँके मनमोहन झा। मनमोहन झा की? मनमोहन झा। अगर अहाँ सब अगर नित दिन एग्जाम धरि अगर अहाँ रोज जे छै मैथिलीके लाइव क्लास देखै छी तऽ याद रखू अहाँ सबके मैथिलीमे 80 प्लस रहत, ओहिसँ नीचा तऽ नहिए जेतै। कम कमजोरो छी ने तैयो 80 प्लस। खाली एवरीडे अहाँ सब क्लास तऽ कऽ लियौ लाइव। अगर कनियो बढ़िआँसँ आओर तैयारी कऽ लेबै तऽ 90 जा सकै छै, 90 प्लस भी जा सकै छै। एहिबेर हमर पूरा अहाँ सबसँ उम्मीद है, भरोसा छै जे अहाँ सब एहिबेर 90 क्रॉस करब। चलू 85 तऽ बहुत विद्यार्थी पिछला साल लेने छल लाइव क्लास देख कऽ, 85, 85, 86, 87, 88 तक गेल यऽ, 88 तक, मुदा एहिबेर अहाँ सब 90 क्रॉस जरूर करब। करू। 8 अछि डॉक्टर भीमनाथ झाक निबंध अछि मैथिली साहित्यमे नचारी, राष्ट्रीय एकताक महत्व, अधोगति, मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा। तऽ 8 की बजतै अहाँके? मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा 8 के डी भऽ जायत। की बजतै? 8 के डी भऽ जायत। चलू बहुत अच्छा, वेरी गुड। गौरीशंकर 8 के अहाँ डी बता रहल छी, बहुत अच्छा। जानकी 8 के बी बताउ। साँझ कऽ जानकी क्लास नहि करबै तऽ एहन अहाँसँ गलती भऽ रहल अछि। देखियौ तऽ अहाँ की बता रहल छी 8 के बी। कहै छी कमसँ कम ऑफलाइन जे क्लास चलैत अछि आबि कऽ क्लास कऽ लिअ, एखनो 10 दिन बचल छै। की आउ बहेरी आदित्य आर्ट क्लासेस आँय, मैथिली क्लास एखन रोज अहाँके चलै छै शामके 8-10 दिन क्लास अछि, आबि कऽ ऑफलाइन कऽ लिअ, से तऽ अयबै नहि। चलू सीमक लत्ती कथा कथाकार छथि ललित, डॉक्टर उषा किरण खान, मनमोहन झा, राजकमल चौधरी। 9 के सीमक लत्ती कथा कथाकार के तऽ नौ के की बजतै अहाँके डॉक्टर उषा किरण खान। की बजतै अहाँके डॉक्टर उषा किरण खान। नौ के बी the right answer. 10 number question अछि अहाँके ज्योतिषक रचना अछि। ज्योतिषक रचना कोन छी अहाँके? अधोगति, बड़ा दिनक धूमधाम, Ritu Varna, doctor sir C V Raman. तऽ 10 के की बजतै अहाँके? चलू बहुत अच्छा, 10 के अहाँके भऽ जेतै सी, ज्योतिषक रचना अछि तऽ अहाँके ऋतु वर्णा। अखन कोन ऋतु छियै यौ? शरद ऋतु छियै ने एखन, कनकनी होइ छै, कते मौसम ठण्ड छै। करै छी गामक गाम सुडाह कोन कविताक पाँति अछि? करै छी गामक गाम सुडाह कोन कविताक पाँति अछि? बता सकै छी? उठा कृषक के आवाहन के, नूतन स्वर के, चिनगी के। 11 के, 11 की बजतै अहाँके? करै छी गाम के गाम सुडाह। तऽ जानै छी एगो लुत्ती जे छै, एगो लुत्ती अगर जे छै अहाँके एगो घरके सुधार कऽ सकै छै, आओर एगो घरसँ दू चारि गो घरमे अगर आगि लागत तऽ पूरा गाँवके गाँव सुधार भऽ सकैत अछि की। तऽ चिनगीसँ ने, चिनगी तऽ चिनगी सब भऽ जेतै। 11 के भऽ जेतै अहाँके डी भऽ जेतै। 12 नम्बर क्वेश्चन अछि अहाँके सीमंतनी कोन प्रकारक कथा थिक? शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक कि धार्मिक? 12 के बतेबै अहाँ सब। चलो, सीमंतनी कोन प्रकारक कथा थिक? शिक्षाप्रद, ऐतिहासिक, पौराणिक कि धार्मिक? 12 के की भऽ जेतै अहाँके? 12 के ए, शिक्षाप्रद। बहुत अच्छा गौरीशंकर, 12 के वेरी गुड। अमीषा कुमारी 13 पर छी अहाँ। नेहा 12 के, अच्छा एडिटर सोनू, दीपक, नेहा, वीरेंद्र, राहुल, शिवदयाल, वेरी गुड। चलू तऽ सीमंतनी छै अहाँके शिक्षाप्रद छियै कथा। कथी? शिक्षाप्रद। 13 छै अहाँके राष्ट्रीय शक्ति कोन बात पर अवलंबित अछि? राष्ट्रीय शक्ति कोन बात पर अवलंबित अछि? जनसंख्या, एकता, सैनिक बल या वो युवा वर्ग? जानै छी ने, राष्ट्रीय शक्ति छै अहाँके एकताके बल पर अछि। कथीके? एकताके बल पर। तऽ 13 के बजतै अहाँके? 13 के बी भऽ जेतै। यानी कि भारत जे छै अहाँके एकताके बल पर स्वतंत्र भेल आओर एकताके बल पर अवलंबित अछि। क्वेश्चन नंबर 14 छै अहाँके कन्याकुमारी देशक कोन भागमे अछि? कन्याकुमारी देशक कोन भागमे अछि? चलू बहुत अच्छा, गौरीशंकर 14 के बी, राहुल कुमार यादव बी, भारती कुमारी 13 पर छी अहाँ, कोमल 13 पर छी, सरिता कुमारी 14 के बी बता रहल छी, नेहा कुशवाहा 14 के बी, वेरी गुड। तऽ कन्याकुमारी अहाँ जे छै देशक दक्षिण भागमे अछि। कोन भागमे? तऽ दक्षिण भागमे अछि। तऽ भऽ जेतै अहाँके बी द राइट आंसर। की भऽ जेतै अहाँके? बी भऽ जेतै। ठीक, 15 नंबर क्वेश्चन अछि अहाँके हाथीक दाँत एकांकीक रचयिता के छथि? हाथीक दाँत एकांकी रचयिता के छथि? प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह, हरिमोहन झा, गोविंद झा या डॉक्टर भीमनाथ झा? तऽ 15 की भऽ जेतै अहाँके? ए, यानी कि प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह। प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह भऽ जेतै। हाथी दाँत एकांकी रचना रचयिता के छथि? प्रोफेसर प्रबोध नारायण सिंह अछि। तऽ 15 की भऽ जेतै अहाँके? ए भऽ जेतै। की चलू बहुत अच्छा, अहाँ सबके संख्या छै बढ़ै नहि यऽ। देखियौ कि हिन्दीमे संख्या रिकॉर्ड तोड़ जे छै अहाँके रहै छै, मुदा मैथिली जे छै अहाँ सबके बताउ। चलू तऽ गोविन्द दासक अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? गोविन्द दास जे छै अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? ज्योतिश्वर के, लोचन के, मनबोध के, विद्यापति के? बतेबै 16 के। गोविन्द दास अपन काव्य गुरु किनका मानैत अछि? तऽ 16 की भऽ जेतै अहाँके? 16 के भऽ जेतै अहाँके, ध्यान देबै, गोविन्द दास छै अहाँके अपन काव्य गुरु विद्यापति के मानैत अछि। किनका? विद्यापति के। ठीक, तऽ 16 के भऽ जेतै अहाँके डी भऽ जायत। चलू बहुत अच्छा। 17 नंबर क्वेश्चन अछि अहाँके मैथिलीक कोन कविक गीत के नारीक फल संयुक्त कहल जाइत अछि? विद्यापति, गोविन्द दास, लोचन, मनबोध। 17 के बजते अहाँके गोविन्द दास। 17 के बजते अहाँके गोविन्द दास। 18, घट घट में वासी ब्रह्मा एक कोन कविताक पाँति अछि? घट घट में वासी ब्रह्मा एक कोन कविताक पाँति अछि? चिनगी, छुतहर, आवाहन, नूतन स्वर। बतेबै 18 नंबर क्वेश्चन के। घट घट के वासी ब्रह्मा एक कोन कविताक पाँति अछि? चिनगी के छियै कि छुतहर के, आवाहन की नूतन स्वर के यौ? तऽ 18 की भऽ जेतै अहाँके बी, यानी कि छुतहर के। कथी के? छुतहर के। चलू बहुत अच्छा। क्वेश्चन नंबर 19 अछि अहाँके राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? छायावाद, रहस्यवाद, प्रगतिवाद कि प्रयोगवाद? बतेबै 19 के। चलू दीपक कुमार, राहुल, चलू अहाँ सब जवाब एनाइ शुरू भऽ गेल अछि। 19 के सुभाष डी बता रहल छी, भारती 18, 19 के ए बता रहल छी, बताउ। बताइयो, 19 के बताइयो तऽ। चलू, कोमल कुमार 19 के डी, दीपक 19 के ए बता रहल छी, राहुल कुमार डी, गौरीशंकर 19 के डी। वेरी गुड। देखियौ, राजकमल चौधरी कोन वादक समर्थक छथि? तऽ की भऽ जेतै अहाँके? प्रयोगवाद की? मुदा दीपक बता रहल छै अहाँके ए, छायावाद नहि हेतै, याद राखब, प्रयोगवाद हैत। 19 के उत्तर भऽ जेतै अहाँके डी भऽ जायत। 20 नंबर क्वेश्चन छै अहाँके, गद्यक विकास कोन कालमे भेल? गद्यक विकास कोन कालमे भेल? प्राचीन काल, मध्यकाल, आधुनिक काल कि शून्य काल? 20 के बतैयौ, गद्यक विकास कोन कालमे भेल? प्राचीन काल, मध्यकाल, आधुनिक काल कि शून्य काल? तऽ 20 के की बजतै अहाँके? दीपेंद्र भारती, गौरीशंकर, 20 के सी। चलू बताबू, फटाफट कमेंट करू अहाँ सब। गद्य, गद्य के विकास कोन काल में भेलै रहै? चलू, बहुत बढ़िआँ। तऽ गद्यक विकास जे छै अहाँके आधुनिक कालमे भेल छलै, यानी कि सी भऽ जेतै। की भऽ जेतै अहाँके? सी। तऽ 21 छै अहाँके, ललका पा कथा कथाकार के छथि? ललका पा कथाके कथाकार के छथि? राजकमल चौधरी, भीमनाथ झा, मनमोहन झा कि ललित? बताइयो, 21 के की बजतै अहाँ सबके? ललका पाग के कथाकार के छथि? चल, बहुत अच्छा। 21 के बजतै अहाँके ए, यानी कि Rajkamal Chaudhary the right answer. 22 अछि अहाँके, 22 छै, की छियै 22? बड़ा दिनक धूमधाम शीर्षक निबंधक लेखक छथि। 22 के छै, मेटा गेल छै केओ। बड़ा दिनक धूमधाम शीर्षक निबंधक लेखक के छथि? ललित, जगदीश चंद्र झा, भाग्यनारायण झा कि भीमनाथ झा? तऽ 22 की भऽ जेतै अहाँके? चलो, बी भऽ जेतै, यानी Jagdish Chandra Jha, B the right answer. 23 number question छै अहाँके, ई 23 छी की छै 23? पृथ्वी पुत्र उपन्यास किनकर अछि? ललितक, मनमोहन झा, हरमोहन झा, राजकमल चौधरी के? तऽ 23 की बजतै अहाँके? ललितक। कथी? ललितक। 24 नंबर रागनी छै अहाँके, 24 छै अहाँके, ये छै अहाँके 24 नंबर क्वेश्चन। रागनी कतऽ नौकरी करै छल? अस्पतालमे, ऑफिसमे, स्कूलमे कि कतहु नहि? रागनी छै अहाँ कतऽ नौकरी करै छलै? अहाँ सबके पता छै, रागनी छै अहाँके कतऽ? स्कूलमे नौकरी रहै करै। कतऽ? स्कूलमे। 25 नंबर क्वेश्चन छै अहाँके, बाबी शीर्षक कहानी के कहानीकार के छथि? बाबी शीर्षक कहानी के कहानीकार के छथि? प्रभास कुमार चौधरी, राजकमल चौधरी, भाग्यनारायण चौधरी या भीमनाथ झा? 25 के की भऽ दियौ? चलू, देखै छी जवाब किनका किनका आबि रहल छै 25 के। बाबी शीर्षक कहानी के कहानीकार के छथि? 25 के बजते प्रभास कुमार चौधरी। की बजते अहाँके? प्रभास कुमार चौधरी, ए the right answer. Deepak Kumar, Anjani Kumari 24 पर छी अहाँ, अमीषा कुमारी। चलू, अहाँ सबके संख्या 35 यानी 35 छल। अखन तक लाइक अहाँ सब जे सब नहि केलियै हन, तऽ कमसँ कम चैनल सबसँ पहिले वीडियोके लाइक कऽ दियौ, आओर जे पहिल बेर चैनल पर जुड़लहुँ हन, सबसँ पहिला बेर अयलहुँ हन, आओर सब्सक्राइब अगर नहि केलियै हन तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, आओर बेल आइकन पर जाकऽ ऑलके क्लिक जरूर कऽ लेबै। चलू, 26, सोनक ममता किनकर कृति अछि? बतैयौ, सोनक ममता छै ना, किसका कृति है ये, वो बताना है आपको। सोनक ममता किनकर कृति अछि? भाग्यनारायण झा, मनमोहन झा, ललित, राजकमल चौधरी। 26 का बताएंगे। 26 नंबर का, चलिए चलिए, 26 का दीपक कुमार भी बता रही है। चलो, दीपक ने, राहुल, कोमल, दीपेंद्र भारती, अमीषा। सोनक ममता किनकर कृति अछि? 26 के। चलू, तऽ 26 के जे छै ध्यान बजतै अहाँके। सोनक ममता किनकर कृति अछि? तऽ भाग्य नारायण झा के। किनकर? भाग्य नारायण झा के। चलू, बहुत अच्छा। 27 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, ओझा लेखे गाम बताहक लेखक छथि डॉक्टर भीमनाथ झा। ध्यान दियौ, ओझा लेखे गाम बताहक लेखक के छथि? डॉक्टर भीमनाथ झा, मंतेश्वर झा, डॉक्टर जगदीश चंद्र झा कि मनमोहन झा? 27 के, ओझा लेखे गाम बताहक लेखक के छथि? तऽ 27 के बजते अहाँके बी, यानी कि मंतेश्वर झा। ठीक, 28 क्वेश्चन छै अहाँके, जट जटिन कोन परिस्थितिमे खेलावल जाइ छै? यानी कि गाँव घरमे जे छै ने अहाँके जट जटिन, जानै छियै ने, दुर्गा पूजाके सब पहिले, यानी कि जहिया दुर्गा पूजाके आसपास विशेष कऽ जट जटिन खेलल जाइ छै। आओर किया खेलै, कोन परिस्थितिमे जे छै अहाँके जट जटिन खेलल जाइ छै? तऽ बरखा बेसी भेलापर, बरखा नहि होलापर। पहिला की छै? बरखा बेसी भेलापर। बी मे छै बरखा नहि होलापर। सी मे छै जाड़ बेसी पड़लापर। डी मे छै गर्मी बेसी पड़ला। बताउ तऽ अहाँके जट जटिन जे छै अहाँके कोन परिस्थितिमे यानी कि खेलावल जाइ छै, किया खेलै छै एकर? दीपक कुमार 28 के बी, राम राम यादव जी 28 के बी, वेरी गुड। चलो, बहुत अच्छा। देखियौ, जट जटिन, देखियौ, वर्षा जखन नहि होइ छै ने, टाइम 20 क्वेश्चन। जट जटिन कोन परिस्थितिमे खिलावल जाइ छै? तऽ जखन वर्षा नहि होइ छै तऽ ओहि परिस्थितिमे महिला सब जे छै अहाँके जट जटिन राति कऽ खेलाइ छै। तऽ बरखा नहि होला पर, बरखा नहि होला पर। तऽ 28 के बजते अहाँके बी भऽ जेतै। 29 नंबर क्वेश्चन छै अहाँके, कुसुम वंदना कविता कवि के छथि? कहलहुँ कि कुसुम वंदना, कुसुम वंदना कविता कवि के छथि? मधुप जी, किरण जी, गोविंद दास, मनमोहन, मनबोध। 29 के। चलो, बहुत अच्छा। 29 के जवाब अहाँ सबके आबि रहल सही सही। कुसुम वंदना और विद्यापति वंदना के रचनाकार के छै? तऽ अहाँके गोविंद दास जी के, गोविंद दास। तऽ 29 की बजते अहाँके सी भऽ जेतै। 30 नंबर क्वेश्चन छै अहाँके, बाल लीला शीर्षक के कविता कवि छथि गोविंद दास, मनबोध, मनुप, मधुप जी कि लाल दास? 30 के बतेबै, 30 के। चलू भारती, अहाँ 27 पर छी। शिवम शाह, दीपक 30 के बी। चलो, वेरी गुड दीपक, अहाँके जवाब एकदम सही सही आयल हन। गणेश कुमार 29 पर छी अहाँ। तऽ जानबै तऽ बाल लीला शीर्षक कविता कवि के छै? तऽ मनबोध के बजतै, मनबोध। 30 के बी द राइट आंसर। 31 नंबर क्वेश्चन छै अहाँके, उषा हरण किनकर कृति अछि? उषा हरण किनकर कृति अछि? हर्षनाथ झा के, गोविन्द दास के, सोमदेव के, मनबोध के? 31 के बतैयौ। तऽ उषा हरण किनकर कृति अछि? तऽ अहाँके हर्षनाथ झा के। 32 नंबर क्वेश्चन छै अहाँके, लाल दास के निधन कहिया भेल? लाल दास के निधन कहिया भेलनि? 1920, 1921, 1922, 1923। 32 के बतैयौ। तऽ लाल दास के निधन जे छै 1921 मे भेल रहै। कहिया? 1921 मे। 33 नंबर क्वेश्चन छै अहाँके, काशीकांत मिश्र, काशीकांत मिश्रक कविताक शीर्षक अछि। काशीकांत मिश्रक कविताक शीर्षक अछि सोहर, छुतहर, नूतन स्वर की चिनगी? की? 33 के। चलू बताउ, काशीकांत मिश्रक कविताक शीर्षक अछि। वीरेंद्र कुमार 33 के बी, दीपक 33 के बी, गौरशंकर 33 के डी। यानी भाई काशीकांत मिश्र मधु मिश्रक कविताक शीर्षक अछि, तऽ 33 की बजतै अहाँके? बी भऽ जेतै। की बजतै? बी, यानी कि छुतहर। चलो, बहुत अच्छा। 34 नंबर क्वेश्चन देबै, विजेता विद्यापति किनकर रचना अछि? विजेता विद्यापति किनकर रचना अछि? डॉक्टर काशीनाथ झा किरण के, श्री सुरेंद्र नाथ सुमन के, ललित के, मनबोध के? तऽ 34 के भऽ जेतै अहाँके डॉक्टर काशीनाथ झा किरण, यानी कि ए द राइट आंसर। की बजतै? ए भऽ जेतै। की बजतै यौ अहाँके? ए भऽ जायत। की बजतै अहाँके? ए भऽ जेतै, छै ने? चलू, तऽ विजेता विद्यापति किनकर कृति अछि? तऽ डॉक्टर कांचीनाथ झा किरण के। 34 के ए द राइट आंसर। सुभाष 34 के डी बताबै छियै, देखियौ, 34 के बजतै अहाँके डी। कते के? 34 के। 35 अछि अहाँके, स्मृति कण, स्मृति कण किनकर रचना अछि? स्मृतिकण किनकर रचना अछि? भुवनेश्वर सिंह भुवन, श्री सुन्दर झा सुमन, ललित मनबोध। किनकर छियै? ध्यान देबै जे ई स्मृतिकण जे छै किनकर कृति छियै। 35 के बतैयौ, फटाफट कमेंट करू अहाँसभ। कृष्ण कुमार यादव, सरिता, वीरेंद्र, अनिल। चलो, स्मृतिकण किनकर रचना अछि? 35 के। तऽ 35 की भऽ जेतै अहाँके? ए भऽ जेतै, यानी कि भुवनेश्वर सिंह भुवन। क्यों? जरूर जरूर सरांशो पढ़ेबै, टेंशन नहि लिअ अहाँसभ। सरांशो क्लास अहाँ सबके हम करवा देब ने, टेंशन नहि लिअ अहाँसभ। स्मृति कर्ण के रचनाकार कौन है, बताएंगे? चलो बहुत अच्छा। तो बस अहाँके 35 के ए भऽ जायत, यानी कि भुवनेश्वर सिंह भुवन। ठीक, 36 नंबर, मिथिलाक शोक कोन नदी के कहल जाइ छै? दीपेंद्र भारती पीडीएफ भेज दीजिएगा जरूर। टेलीग्राम में अहाँ सब जुड़ जाओ, लिंक यऽ ने सामने में। टेलीग्राम में अहाँ सब जुड़ल रहू, अहाँ सबके नोट्स जे छै अहाँके हम प्रोवाइड करबा देब टेलीग्राम चैनल पर। ठीक, पीडीएफ नोट्स। मिथिला शौक कोन नदीके कहल जाइ छै? कमलाके, बागमती, कोसीके, तऽ सब जानै छी। मिथिलाके शौक यानी केकरा कहल जाइ छै? तऽ अहाँके कोसी नदीके कहल जाइ छै शौक नदी। 37 नंबर क्वेश्चन छै अहाँके, गोबरक दुश्मन के थिक? स्त्रीगण, धरती, चूल्हि, पानि। गोबरक दुश्मन के छियै यौ? गोबर के दुश्मन के छियै? तऽ के छियै? चूल्हिए ने छियै। की गोबर के दुश्मन के छियै बताइयो? जानै छियै ने, गोबरसँ गोरहा बनै छै। गोरहा की कहै छै? चूल्हिमे जला दै छियै, जला कऽ ओकरा छाउर बना कऽ पृथ्वी पर छीटै छियै ने। की आँय, गोबरके दुश्मन की छियै? तऽ अहाँके चूल्ही। चूल्हीमे यानि कि गोबरके गोइठा बना कऽ, गोइठा बना कऽ चूल्हीमे डाहि दै छियै। डाहलाके बाद ओतबोसँ नहि मोन भरै छै किसान सबके, तऽ की कहै छै? छाउरके सम्पूर्ण खेतमे जाकऽ छीट दै छियै। ताहि लए 37 की बचतै अहाँके? सी, यानि कि चूल्ही। की चूल्ही? चूल्ही नहि ने भुललियै ने अहाँसभ? 38 अछि अहाँके, पंडित गोविन्द झा कविताक शीर्षक अछि नूतन स्वर, मनुखक जीवन, सरस संगीत, उठा कृषक। तऽ 38 के की बचतै अहाँके? पंडित गोविन्द झाक कविता शीर्षक अछि नूतन स्वर अछि कि मनुखक जीवन अछि कि सरस संगीत अछि कि उठा कृषक अछि? तऽ 38 की बचतै अहाँके? ए भऽ जेतै। चलू बहुत अच्छा वीरेंद्र, 38 के ए, यानी कि नूतन स्वर। की बजतै अहाँके? नूतन स्वर। 39 अछि अहाँके, उठा कृषक थिक। उठा कृषक थिक कथा, कविता, निबंध, एकांकी। 39 के बतैयौ, उठा कृषक की थिक? कथा छियै, कविता छियै, निबंध छियै, एकांकी छियै? तऽ 39 की बजतै अहाँके? बी, यानी कि कविता। की बजतै? तऽ उषक उठा कृषक जे छै अहाँके की छियै यौ? तऽ कविता छियै। की छियै? कविता। क्वेश्चन 40 अछि अहाँके, विकट पाहुन एकांकी किनकर रचना अछि? सौरभ अखन जुड़लहुँ हन, कोमल कुमारी। ओ कहानी नहि सुनलियै हन? कुत्ता भूखे बाजार और हाथी चले बाजार। टेंशन फ्री रहू। लाइव सेशनमे एक आध गो पागल रहिते रहै छै, ओहिपर इग्नोर कऽ कऽ चलैत रहू। इग्नोर करू बस, अहाँ सब अपन क्लास पर ध्यान दियौ। के की कमेंट करै छै ओहिपर ध्यान नहि। सर हम फुल स्क्रीनमे क्लास करै छियै। के छी अहाँ? सौरभ? विकट पाहुन एकांकी किनकर रचना अछि? 40 के। मार्कंडे प्रवासी, ललित, मंतेश्वर झा, सोमदेव। 40 के। विकट पाहुन एकांकी किनकर रचना अछि? चलू वीरेंद्र कुमार 40 के बता रहल छी। भारती कुमारी 40 के ए। चलू फटाफट देखै छी की सब। सरिता कुमारी 42 पर अहाँ सब छी। चलू बहुत बढ़िया देन भाई। विकट पाहुन एकांकीक रचनाकार के बात करल जाय तऽ के भऽ जेतै अहाँके यौ? मंतेश्वर झा की मार्कंडे प्रवासी, ललित, सोमदेव? तऽ भऽ जेतै अहाँके मार्कंडे प्रवासी। चलू क्वेश्चन में चलै छी 41 पर। उठह कृषक विपरार्थक उत्साह के विपरार्थक शब्द होइ, उत्साह के विपरार्थक शब्द की होइ छै? खुशी, प्रसन्न, अनुत्साह या दुखी। 41 के बजते अहाँके 41 के उत्साह के अनुत्साह। 42 अछि अहाँके दुर्गम के विपरार्थक शब्द होइत अछि। दुर्गम के कम, सुगम, कठिन, दुरूह। दुर्गम के उल्टा की भऽ जेतै? 42 के दुर्गम के तऽ सुगम। की बजतै? सुगम। 43 अछि अहाँके स्वदेश के विपरार्थक शब्द होइत अछि। स्वदेश के प्रदेश, अपन देश, दूर देश की दोसरक देश। तऽ 43 के बजतै अहाँके 43 के यानी स्वदेश के प्रदेश बजतै। की बजतै? स्वदेश के प्रदेश। क्वेश्चन 44 अछि अहाँके आकाश के परिभाषा शब्द होइत अछि। आकाश के परिभाषी धरती, पाताल, समुद्र, नभ। परिभाषी पुछलक एना कि उल्टा पुछलक एना। अहाँ सब छै ने, अहाँ सब क्वेश्चन में फंसि जाइ छियै, ध्यान से देखै नहि छियै की, तऽ यानी कि परिभाषी के उल्टा मारे के कोशिश करै छियै। आकाश के परिभाषी कहलकै हँ, धरती हतै कि पाताल के समुद्र की नभ हतै। 44 की बजतै अहाँके 44 के तऽ डी भजतै। की बजतै? डी, यानी कि नभ। 45 अछि अहाँके उत्कृष्ट के परिभाषा शब्द होइत अछि। उत्कृष्ट के परिभाषी शब्द होइत अछि नीक, निकृष्ट, सर्वश्रेष्ठ, खराब। 45 के की बजतै अहाँके? ए, यानी कि उत्कृष्ट के पर्यायवाची नीक भऽ जेतै। की बजतै? नीक। 46 अछि अहाँके सर्वनाम के कतेक भेद अछि? सर्वनाम के कतेक भेद अछि? 5, 4, 6, 7। बतैयौ सर्वनाम के कतेक भेद अछि? 5 गो छै कि 4 गो छै कि 6 के 7 गो छै? 46 के 46 के। चलू देखै जवाब एना शुरू भेल कि नहि। सर्वनाम के कतेक भेद बताइयो। तो अहाँके 46 के यानी कि सी, यानी कि 6 गो। यानी तऽ सर्वनाम के भेद अछि अहाँके 6 गो। 47 अछि अहाँके संधि के भेद अछि। कथी के? संधि के भेद अछि। 3, 4, 5, 6। 47 के बजते अहाँके 46, 47 के तऽ 3 गो हेतै। कए गो? 3 गो। कोन याद छै ने? स्वर संधि, व्यंजन संधि तथा विसर्ग संधि। की चलू 48 अछि अहाँके जे कम बाजय, जे कम बाजय के एक शब्द होइत अछि। जे कम बाजै छै ओकरा लेल एक शब्द की होइ छै? बतैयौ। 48 के सौरभ बता रहल छै 48 के ए। गौरीशंकर 49 पर छी। चलू जे कम बाजय के लेल एक शब्द की भऽ जेतै? अल्पभाषी, मितभाषी, वचाल की बौक। की बतै? जे कम बाजय, अल्पभाषी, अल्पभाषी, मितभाषी, वचाल की बौक भऽ जेतै। की भऽ जेतै? तऽ 48 के द राइट आंसर भऽ जेतै अहाँके, यानी कि जे कम बाजै यानी कि ओकरा कहबै मितभाषी कहबै। की कहबै? मितभाषी। 49 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, जे पहिने कहियो नहि भेल के एक शब्द होइत अछि। अपूर्व, आश्चर्य, अभूतपूर्व, कठिन। जे पहिले कहियो नहि भेलै रहए ओहिके यानि कि एक शब्द की भऽ सकैत अछि? तऽ 49 की भऽ जेतै अहाँके? चलू, यानि कि अभूतपूर्व की होतै? अभूतपूर्व, सी भऽ जेतै। क्वेश्चन नंबर 50 अछि। ओहिसँ पहिले जानबै, अगर अहाँसभ एखन तक चैनल पर अगर पहिले बेर जुड़लियै हन आओर चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हन, सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, कियाकि अहाँ सबके एक सब्सक्राइब आओर एक लाइक हमरा मोटिवेट करैत अछि नेक्स्ट वीडियो अपलोड या अहाँ सबके लेल क्लास लऽ कऽ आबैके लेल। तऽ अहाँ सब कमसँ कम एते तऽ कऽ सकै छी, लाइक, सब्सक्राइब आओर अपना मित्र दोस्तमे शेयर जरूर कऽ लेब। ठीक, तऽ विष्णुक उपासकके एक शब्द की भऽ जेतै यौ? साके, शैव, वैष्णव, अघोरी। 50 के अनिल, 48 पर छी अहाँ यौ। चलू जानबै, विष्णुक उपासक के एक शब्द की भऽ जेतै? 50 की भऽ जेतै? बहुत अच्छा। तऽ जे जे बता रहल छी सी हुनक अछि, 100% सी, यानी कि वैष्णव। विष्णुक उपासक होइ छै अहाँके वैष्णव। एहि प्रकार जानबै, आइ जे छै अहाँ सबके क्लास 50 क्वेश्चन हम पूरा पूरा करवा देलहुँ। ठीक, एना जे छै अहाँ सबके लेल काल्हि जे छै एखन 8 बजेसँ 100 कते 100 मैथिलीके ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ हम आयब 8 बजेसँ। अहाँ सब जुड़नाइ नहि भूलब, याद रखू टाइम 8 बजे। अगर अहाँ सब चाहै छी मैथिलीमे 85 90 प्लस लाबैके, तऽ अहाँ सब नित दिन मैथिली क्लास तऽ जरूर कऽ लियौ। ठीक, आओर अहाँ सब लेल हम सारांश वीडियो लऽ कऽ सेहो हम आबि रहल छी। ठीक, आओर काल्हि 7 बजेसँ रहत हिस्ट्रीके 100 M C Q V V I question सब आओर 8 बजेसँ मैथिली क्लास। एहि प्रकारसँ जानबै अहाँ सब जुड़लहुँ, बहुत बढ़िआँ छलियै अहाँ सबके सब। कोमल कुमारी, राधे राधे सर जी। चलो सरिता, चलो एगो दू कमेंट देख रहल छी। सौरभ सर, हमारा नेट खत्म हो गया था। अच्छा, गुड नाइट सर जी। गौरीशंकर, बहुत अच्छा, बहुत बढ़िया Gaurishankar. Deepak Kumar, bye bye sir. Raju, Subhash, Radhe Radhe sir ji. Rahul, hi sir, good night sir. Roshan Kumar, Bharati Kumari, good night sir. अच्छा दीपक, ओके सर, जय श्री राम सर जी, जय श्री राम, बहुत अच्छा। चलो बहुत बढ़िया। तऽ एहि प्रकार ध्यान दियौ, क्लासके मते बंद कऽ रहल छी। तऽ सबके जय श्री राम, एक बार जोरसँ कहि दियौ अहाँ सब, जय श्री राम, राधे राधे, शुभ रात्रि।